के छथिन? ई जे हाथ में जे लेने छियै? मोदी छै। मोदी छथिन। नाम नहि हुनकर हमरा सबके पता की कहै छियै? नाम नहि पता ये हिनकर। नाम नहि बुझल छै? नहि, ई छथिन ठाढ़ भेल ने, हिनका वोट। तऽ हिनका वोट देबै? हाँ, हुनके वोट। नाम नहि बुझल छै लेकिन वोट देबै? हाँ, देबै। की एतऽ भऽ रहल छै, बुझल छै? नहि बुझै छियै दीदी, हमसब मुरुख चपाट छी। हमसब की बुझै छियै, अपन कहलकै तऽ अपन एलियै। तऽ किया आबि गेलियै? आबि गेलियै का आब बुझल नहि अछि। नेता सब कहै छै का है चलै चल चलै चल, हमरा आदमी रहत बेसी तऽ हमरा पाइ कौड़ी देत, आ गरीब के कुछ नहि दै छै। गरीब के कुछ नहि दे दीदी। कथी ले एलियै? मीटिंग में। मीटिंग में कथी, ककर मीटिंग में, ककर मीटिंग में एलियै? मोदी के। कथी मोदी के? कहियो ना, बजियो ना, कथी एते के बजेलक ये? मोदी छोड़ वोट किनको नहि। मोदी के वोट देबै? हाँ, मोदी के वोट देबै। नेता हुनके छथिन ने, तऽ हुनके ने देबनि। नेता छथिन तिनके देबै। देते वोट दे। की किनका सुनय लए आयल छलियै? मोदी सरकार के। मोदी सरकार? मोदी तऽ एतऽ नहि एलखिन ये। नहीं एलखिन। कतऽ एलियै ये? अथी भाषण सुना मोदी तरफ से। किनका में संगे एलियै ये? रैयाम से अथी मोदी में एलिए। मोदी में एलियै? हाँ, मोदी। मोदी जी के भाषण सुना। हाँ, मोदी सब किछु दैया। हम गरीब के रक्षा करैया। हाँ हाँ पिलसिन 1100 के दैया मोदी। सब किछु दैया। के कहने छलै तऽ आबै लए? वार्ड नंबर। वार्ड नंबर कहने छलै? के छै वार्ड नंबर? राकेश चौधरी। राकेश चौधरी। राकेश चौधरी। कि आज मधुबनी के पंडौल में जो है वो कार्यकर्ता सम्मेलन एनडीए का चल रहा है। यहाँ पे महिलाएं सब जो है वो आई हुई है, बहुत ज्यादा भीड़ लगा हुआ है। कुछ महिला है जो यहाँ पे बैठी हुई है, इनसे बात करते हैं और जानते हैं कि आखिर किस चीज में आई है। की नाम छै? की नाम छै? हमार? हाँ। हीरा। कथी में एलियै है? हीरा देवी। कथी ले एलियै है? मीटिंग में। मीटिंग में कथी, ककर मीटिंग में, ककर मीटिंग में एलियै है? मोदी के। कथी मोदी के? कहियो ना, बजियो ना, कथी एते के बजेलक ये? हाँ, मोदी के लिए गाड़ी अथी। कथी मोदी के कथी? मीटिंग। मीटिंग में? हाँ। ककरा से भेंट कर रहे आ हैं? पिंटू मिश्रा। पिंटू मिश्रा? हाँ। हुनका ले लिए? अच्छा, अहाँ के की नाम छै? गीता देवी। अहाँ कथी में एलियै? मीटिंग में। कथी के मीटिंग? बुझल छै कथी के मीटिंग चल रहल छै? निधि दीदी पिंटू मिश्रा में। हिनका बड बुझल छै, हिनका से कनी बात करै छी। की नाम है? विमल दीदी। कथी? विमल दीदी ना हमारे। हमरा कथी में एलियै है? अथी पिंटू मिश्रा, अथी निधि दीदी के पक्ष में हम सब आयल छी। पिंटू मिश्रा, निधि दीदी के पक्ष में। के छथिन पिंटू मिश्रा? हमरा गांव के ही। अहाँ शाहपुर के। शाहपुर के। कथी की चाहै छी हुनका ले? की की कहलक चाहै यौ? छी? की कहे जे दीदी में आ निधि दीदी आ टिम्पू मिश्रा करते से हम चाहे छी। अच्छा, निधि दीदी के हेतै अहाँ सबके? हमरा आरके दीदी हेतै, के हेतै? दीदी हेता। अहाँ के की नाम छै? जासो देवी। जासो देवी। हाँ। की एतऽ भऽ रहल छै, बुझल छै? नहि बुझै छियै दीदी, हमसब मुरुख चपाट छी। हमसब की बुझै छियै, अपन कहलकै तऽ अपन एलियै। तऽ किया आबि गेलियै? आबि गेलियै का आब बुझल नहि अछि। नेता सब कहै छै का है चलै चल चलै चल, हमरा आदमी रहत बेसी तऽ हमरा पाइ कौड़ी देत, आ गरीब के कुछ नहि दै छै। गरीब के कुछ नहि दे दीदी। हमरा सबके घर अछि इंदिरा आवास से खसै अछि, आ से हमरा सबके नहि देखै अछि। कतऽ से एलियै ये अहाँ? हरपुर से। एते दूर से एलियै ये? हाँ, गाड़ी से एलियै। गाड़ी से? हाँ। अच्छा, तऽ एतऽ बुझल नहि छलै जे किया आबि रहल छियै? आब बुझल ये, आब पढ़ल लिखल छी से हम सब से बुझबै। की कहलक, चलल है संगे? हाँ, चलै लए कहलकै तऽ अपन एलियै का। तऽ हमसब तऽ नहि बुझै छियै बात। ऐसा से ऐसा की बात फायदा है अहाँ कुछो सबके? फायदा नहि हेतै का, कुछो फायदा नहि। हमरा आरके गरीब छी, हमरा सबके नहि घर नहि दुआर अछि, ओ कोठा। बिना फायदा के पैसा आबि गेलियै सीधा। हाँ, बिना फायदा के आबि जाइ कोन छी। नेता, कोन नेता नीक लागैया? नेता तऽ कहै छै पिंटू मिश्रा है, मोदी सरकार है, आ कथी कहै छै लालू, लालू के कहै छै। अहाँके के नीक लागैया? कोइ ने, सब नीक लागे है, आब जकरा दे वोट। अहाँके केओ नहि नीक लागैया? नीक लागे है सब, महज जकरा दे, बुझलियै? आ गरीब के नहि देखे है दीदी, गरीब के नहि देखे। गरीब के नहि देखै छी, खाली बजायल जाइ छै। बजायल जाइ है, नहि बुझै सुझै तऽ ने बजायल जाइ, आ जे बुझै छै से नहि ने आबै जे है। पढ़ल लिखल रहै छै से तऽ नहि आबै छै। नहि आबै छै, नहि आबै छै। हमसब पढ़ल छी से बुझबै। अपन बजौलकै तऽ अपन कहलियै चल, अपन एलू। पुछलियै नहि जे एतऽ हम जे आयब तऽ हमरा की फायदा? तैं ने कहाँ किछो फायदा। ओहो नाश्ता बटाइ छलै से लोके पर लोक खसै छलै, हमरा सबके नहि देत। नाश्तो नहि भेटलै? नाश्तो, नाश्तो नहि भेटल। देखिए, यही स्थिति है कि दादी बता रही है कि बोला गया यहाँ पे आने के लिए तो आ गए और पता नहीं है कि आखिर क्यों आए हैं। और बहुत सारे नेता हैं, कोई मदद नहीं करते हैं, लेकिन अपना भीड़ इकट्ठा करने के लिए जो है वो हम लोग को बुला लिया जाता है तो हम लोग आ जाते हैं। ये किनका सुनल आयल छलियै? मोदी सरकार के। मोदी सरकार? मोदी तऽ एतऽ नहि एलखिन ये। नहि एलखिन ना, छथिन ना। मोदी के तऽ मोदी के भाषण दै छै ना। आइ मोदी के तऽ भाषण दऽ रहल छै ना। अहाँके की नाम छै दाइ? हमर हाँ? मुनरी। कतऽ से एलियै ये? बलिया से। बलिया से। किनका संगे, के कहने छलथि आब? राकेश। राकेश के छथि? राकेश अहाँ सबके बाभन छै राकेश। वार्ड नंबर ई के छथिन? ई जे हाथ में जे लेने छियै? मोदी छै। मोदी छथिन? नाम नहि हुनकर हमरा सबके पता की कहै छियै? नाम नहि पता ये हिनकर। नाम नहि बुझल छै? नहि, तऽ ताहि दुआरे। के के दऽ देलथि अहाँ सबके? जे देलथि तिन ई छथिन ठाढ़ भेल ने, हिनका वोट। तऽ हिनका वोट देबै? हुनके। नाम नहि बुझल छै लेकिन वोट देबै? हँ, देबै। वएह कहि देथिन, हमर दियर सब छथिन ने। सब्जी सब लऽ के आयल छथिन? हँ हँ, एतऽ। वोट हिनके देबै लेकिन? हँ, देबै हिनके। किया, नीक नेता छथिन? हँ, छथिन, नीक छथिन। की कहै छियै? मोदी छोड़ वोट किनको नहि। मोदी के वोट देबै? हँ, मोदी के वोट देबै। नेता हुनके छथिन ने, तऽ हुनके ने देबै। मोदी के नेता छथिन तिनके देबै।